यो बिजली बेकार। हाँ। हमर बाबू जे जियत रहे तऽ हमरा 300 गाय रहे, गाय के एकोटा के जोड़ी नहीं बानिए। हाँ। सब टाका ढोक में दे दिए। हाँ। आ ढोक में भरि राति रोकल रहे। हाँ। आ भोर है तो गाय के जे छै से खोल दिए। हाँ। सब गाय अपने मने चल जाए, कोई नाश्ता खाए, कोई चाय पिए, कोई पान खाए, कोई बाजार घूरे, कोई सिनेमा देखे, कोई जे छै से अहाँके अपने मने फेर घर चलि आवे। हमर गाय सब बड़ी टैलेंट। हाँ। की हाँ? तऽ टैलेंट रहै तऽ हमरो क्या तऽ टैलेंटे रहै लै वला पैकार। अच्छा, अहाँके रह ने। हाँ। अच्छा, अहाँके कहलहुँ ने 2 2 4 आ 2 6 टा के बेना हाँ दिअ हमरा। हाँ। एक गाय 2 3 4 इहो पेरबो सब अपने छै। सब अपने छी। हाँ, भैंस। हाँ। 5 आ पररू 6। हाँ। 6 टा के अहाँ बेना देलियै। हाँ, देलहुँ। देखलियौ, सोचियौ एनी यौ। कहू। बड़ा मातबर रहियै पहिने, हमरा दादा का 4 5 टा पोखरि रहे, अहिना रहियै एकेटा मरे काल में। हाँ। खुना देलकै, मरि गेलै। पोखरि सबके सबटा के धोपा के ओहिमे माछ पालै छी, बुझलियै? हाँ, कहू। आ तकर बाद जे छै, बैठू ने कुर्सी आरू जे छै, हमर कनिया अहाँके बड़ा सुख पालकी, बुझलियै? हाँ। एकोटा खड़ के दुख नहि दै, बड़ी मातबर घर के छै। एकरा बाबू के जे छै, कते बीघा जगह यऽ? ओकरा बाबू के 5-7 बीघा खेत रहे, बेचैत बेचैत 5 कट्ठा भी एलै, से तऽ कहबे केलियो। हाँ, हाँ, सुनबे केलियै। आ हमर कनिया तोरा छोटे से पढ़ैत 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 तते पढ़लकै, तते पढ़लकै जे हमरा संगे बियाह भेलै। ककरा संगे भेलै? अहाँ संगे भेल बियाह। करेक्ट। हाँ। बिजली बेकार तू लेकिन दामी आदमी छी। हाँ, हाँ। बिना जे छै से और 50 टका लाता। बिना अखन नहि, बादमे देब, अखन नहि छै बिना। नहि। बादमे आदमी सब देब, अखन पैसा सड़ि गेल छै। एना करू, जब हमर माय एतै तब जे छै सबटा बरद के अहाँके लए कऽ चलि जाउ आ पूरा पैसा कहिया देबै, कोन हटिया? बरसो हटिया देब। देखियौ। हाँ। कनिया स्टैंडर्ड पकड़ा जाय ने। हाँ। तऽ ओकरा जे छै से व्यवस्थित कए दी, नहि तऽ हरदम लड़ाइ करैत रहै छै। नहि, लड़ाइ नहि करू। हमर कनिया के लहरा में चाह जाय ओछैने पर, पानि जाय ओछैने पर, खाना पीना ओछैने पर, सुते ओछैने पर। हाँ। आ फेरो सुते तऽ फेरो सुते, फेरो उठे तऽ फेरो उठे। क्या बेर उठे या क्या बेर सुते या? है तेरी बाते ना अहाँ बुझै छी, ओहन कनिया सुखपाल के अहाँके यऽ? बा, ओहन नहि यऽ हमरा। हाँ, तऽ नहि यऽ तऽ पैकारी करू ने। हाँ, बात सुनू अहाँके जे कथी बात करै छी अहाँ सब? अहाँके हित में बात करै छी, अहाँके चित्त में बात करै छी, अहाँके मित में बात करै छी, अहाँके खातिर बात करै छी। हमरा खातिर कोन बात हाँ। करै छी? हमरो कहू ने कनी। कहलियै जते माल जाल छै ने अहाँके कुटी छानी करऽ पड़ैया। हाँ, करऽ टोटल पड़ैया। के बेना लए लेलियै, पुछियौ ने। मतलब बेचै छियै? हाँ, बेच लेबै आ ड्राइवरी लाइसेंस में भरलियै यऽ। हाँ। आ कार चलेबै मालिक के, अहाँ बाजार में रहब। हाँ। ओना से छाँटले चर। हम बाजार में रहबै? हाँ। हाँ, ओते घर बनाब, ओते रहब। भने बेचै छी, बेच दू, सब बेच दू। जाबे। हमरा गोबर करची करैत करैत ई बंगना घर बाहर आइत बाहर तऽ हमरा मनो देखी लागि गेल तऽ छल। कनिया हमर कम सुंदर छै। बड़ी सुंदर बड छै। काम करे पड़ै छलै। हाँ। हमरा गोबरे दिन राति उठबैत रहै छलै। हमर बस चलि छियो तऽ एकरा हम कन्हा पे लए कऽ घुरतियो, लेकिन लोगे नीक कहै छै। साइकिल लए घुम की हेतै? आ साइकिल पर बेजती होइ नहीं छै। नहीं, साइकिल पर केना गाते निक कनिया के साइकिल पर हाँ केना तऽ। बैठे दे मोटरसाइकिल पर। स्कूटी हेतौ ने, स्कूटी? मोटरसाइकिल यौ। ए, स्कूटी चलायल नहि होइ छलै, बड़ा सुकुमार छलै, स्कूटी चलबै लए सिखबे नहि केलकै कि नहि? हाँ, आप हाँ। किनते ना तब सिखबै। लेकिन एकटा बात कहबो, हाँ। हमर कनिया जे खाना बना देतौ 5-7 गाम सेंट दैत रहै छै, नहि? हाँ, आ खाए तऽ उंगली चाटते रहि जाइ हाँ, छै। चाटते रहि जाइ छै। केहन मसाला दै छौ से? तते सुकुमार छै। वाह। आ ओछानि पर से नहि उठै छै, खाना ओछाने पर जाइ छै। हाँ। अच्छा सुन, जब माय एतै ताबे जे छै से बरद सबटा के खड़का दियौ। हाँ, हाँ, जल्दी जल्दी जल्दी, जे कनिया। करबै से जल्दी करू। अहाँके हक में कहू, कते हम अहाँ कम मानै छी? हाँ यौ, अहाँ हमरा बड मानै छी, अनाहिते मानिते रहब। बागे फुलिया फुलकुमरी सुगिया सुगेश्वरी 7 जन्म तलिक हमरे कनिया होइत रहिया, हमरा एना दुख दैत रहिया। अहाँ एते हमरा लागि करै छी तऽ कतऽ हेबै? ई पेरवा खोप जे देखै छी, कनि दिन में पेरबो बेच देबै ओ सब। सब पेरवा तेरवा के बेच देबै। हाँ। तोरा बेच मौस नहि खेबै यार। अरे तोरा देबो ना, ले। हमर बुढ़िया बेच ना भे नहि खाइ छै मौस तौस आ नहि करऽ दै छै। ई बछा एके में एकरो जोड़ी कए दे, एकरो में एके जोड़ी कए दे। क्या छै? काल कांड सब भागे लंका। लऽ जाउ, लऽ जाउ जल्दी। आ भैंस के देखी तऽ, भैंस के आइ लाजबी काल? काल्हि, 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 काल्हि आयल जाबे। कनिया ने भैंसे देखी ने, आइ काल्हि में लगै छलै, आइ काल्हि में बिसरि गेलै फेरो। एकटा भैंस एकटा पाड़ी भेलो। आ बच्चा? आ बच्चा, बच्चा नहीं देबो। बच्चा नहीं देबो, भैंस लाते ना। नहीं, बच्चा, ए बच्चा का नहीं बेचबो हम। अरे तो दूध देते करा यौ, भैंस? बच्चा नहीं बेचबे तऽ फेर ओकर गौमूत के करतै? तऽ अपना दूध आर देते करा तऽ फेर उहे करे दुआरे तऽ सब बेचै छै। हाँ। ले ले बचो दे दे दारू करे ही पड़त ना। भैंस जे छै से दोसर हटिया लए जिया। हाँ। मैं जे एते देख जेते तऽ कहते सब चीज कतऽ गेलै बड़ा दारू देखते तऽ कहबै घर कए देलियै मैं गया ओ हाली जेते ने। जेतै ने। बिहान भने छै से दू भैंस ले लाया। हाँ बिहान में साँझ के ठीक। वाह भोर के। आयो ओते जे दिमाग लगबै छै फेर कोनो बेर चले गेलै आ पूछते नहीं है कतऽ गेलो तब। अगर चलि एलै पकड़ा जेबै तऽ कहबै एकरा देखै छियै केहन के खिबै छै माल जाल के, हमर माल जाल पीह पीह करै छै आ पकड़ा गेलियै तब तऽ से कहबै आ नहि पकड़ेलियै तऽ लए कऽ चलि जेबै बुझली। हाँ पार से हाँ चलिया। मैं कतऽ गेल छी? मैं तो ओनी बाजार दिसन गेल छल। हाँ, जाय दियौ भना रह दियौ भगवान करे गोसानी डूमा भगवान जे नहीं आबऽ हमर माय। हाँ हाँ एकरा जोरी कर, एकरा एम जोरी कर आ ओकरो जोरी कर। नीक भेलै ने? अरे ए ए बहुते नीक। ए ए कथी ला हमर माल खोले छी? तोर कोन बाल खेलको ह? बिक गेल छौ। ए बिक बिक गेल छौ। बिक गेल छै। देखी तऽ हम कहै छियै कोन बाल खेल हमर माल सब यौ, कतऽ जाइ छियै, यौ? जे मार मार के खोले छी। ए, पैसा लए लेने कतऽ ले भाग? क्या पैसा लए लेना छौ? हमरा पैसा लए लेने छौ। माल के पैसा लेना छौ? हाँ। हमरा नहि देबै। आब की करबै यौ? व्यापारी की छी। माल जाल के व्यापारी करै छी? हाँ, हाँ, हाँ? हाँ। ए, ककरो दुआर पर नहि जाब होलो, हमरे दुआर पर अयली। हमरा सब बोले तऽ हमरा ले ले। ए, भागली तू हमरा दुआर पर से की नहि भागली? कथी ले भागू? हाँ? कथी ले भागू? कथी ले पैसा दे दे भागू? हमरा, पैसा दे दे। एकरा भाग माल रखना छै, हमरा चाहिए पैसा दे ना। दे, पैसा दे दे। नहीं तो बेटा खुशी। ए, कते टाका तोरा से लेना छौ? 50,000 लेने छौ। 50,000? हाँ। अरे बाबा। 50,000 पचास हजार, सब हम नहि लेने छी पैसा, नहि हम हमरा बुझब। बेचबै पैसा ना। कहियो, पैसा ई बहू के खातिर गाम छै गोबर उठबऽ पड़ैया, दुआरि खर्रा पड़ैया, अगर खर्रल मरल हाँ। ताहि दुआरे कहलको। हम पैसा कहि दा तो हम चल जेबै। तू हमरा के ने पुछली? ना वो एलो हम हमको वो भैंस पैसा के हम हमको ले चल। ले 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 ए के हम बाप का बेटा रे, चल निकल, ए चल चल निकल। ए ओए तोहर कहिया पैसा ले लियो रे? माल वही ना है छा कत ओतऽ चल, ओतऽ चल। अच्छा एक तोहर चल कहिया पैसा ले लियो रे? पैसा ले कहै छै 50,000 हमर लग छौ, सब भैंस माल गाय ए किन के पोसने छी? हाँ रे दिन लगुआ बिलटौआ। ए हमे जे लेने छियै धन माल ककरा खातिर? जो ने तोरा से बात करबो बाद में जो ने। ना हाँ, पैसा दे दे, हम पैसा दे दे। और तोरी। हाँ, पैसा दे दे। ए तू जबी की नहि जबी? ना पैसा कहि ई दे। बकलेल छै कोइ बकलेल छौ, हाँ, पैसा दे, वही पैसा दे तो चल जेबै। अरे इंडियन कहै छै तोरा ई चीज हम टेम्पू बाजार में चल आबै छी। ना, हमरा तऽ महाजन तऽ हमरा बाँटतै। पैसा हाँ? दे, उठे के हम पैसा अब दे। भाग भेलै जे हम बाजार से चलि एलियै आ एकोटा धन माल सबटा के उ चोरी केलक खोल ने जाइ छै। नहीं नहीं हाँ, पैसा हाँ, पैसा दे, पैसा दे। अरे बाप, ओकर टका दही, ओकर टका दही। की केलही टका? अगर मैं के ड्राइवरी लाइसेंस में भर लिए यो। टका सटा देलही? हां ट्रैक्टर के ड्राइवर बनबो ने तऽ मुर्खा टका बाबू। चलबै के लूरे ना ट्रैक्टर के ड्राइवर बनबही तू? ई सब धान माल बेच के पैसा दे तब जमा। ओकर टका दही ने नहि जाइ छै। हम अखन पैसा लाबै चल। ओकर टका दही। परसू किना देबो जो ने आबै छै फोन रे करबो। तोरा के एहन बुद्धि देलकौ रामलाल? के एते ए भूसी कसल छौ दिमाग में? ई धान माल तोरे खातिर ने हम राखने छियै। हे ई कहल के सबटा बेच लिअ बाजार में रहबे अपना आर के दुनू गोरा। के कहल के बेच ले? हां माय, पहिले हमर बात सुनू ना। अखन इनार में का मूड़ी खसा दियो, अखन मार दियो जाके। खाली झूठ बजैया। आय, हम कहने रहती तऽ उ पैसा पैसा ओकरा 50,000 मांगो तऽ हम कहने छियै तऽ आगो बाबू पैसा गो बाबू। देने छै ओकरा, उ गो, ड्राइविंग ई कखनो हमर धान माल के बिलटे आदतिये गो तऽ हम भागे हम नहि, चलि एलियै। अहींके बेटा, अहींके- लक्ष्मियो खोलना जकरे। गे माय गे, हम नहि करलियौ। तू बजली? बेटा करलको नहि, उ तऽ हमरा अभी 50,000 टका उ बकलेलहा की केलकै नहि केलकै? की दारू भांग पियै छै कोनो दोकान में दए देलकै, कोनो गारंटी छै आब ओकर? हम ओकरा कहबो करले यही कैला बेचै छियै माई कोनते बहुते। कहलकै ई कहलकै बेटे। नहीं पर हमर बात सुन। गोबर के उठबै खातिर घिना लगै छलो। हाँ नहीं हम कथी कहली नहीं बेचू माई कोनते बहुते है तो उ कथी के नहीं अहाँ चलाइ दिन से गोबर पाती नहीं करे पड़त ए दुआरे तोरा बेचै घिना लगै छलो ताहि दुआरे हमरा हमर नहि घर माल लगै सब छलै। बेचै छली आज दुआरि पर तऽ रे सब बिलटौनिया भए गेली। हम नहि। हैं? उ बकले तोरा दिमाग अंगना से चल, अंगना चल, चल अंगना चल ना, अंगना चल ना, चल चल ना, अंगना चल, अंगना में काम छै ने। जहाँ कोनो चलि जाइ छै कि एकदम से बाप रे गुना भाग कत रही भैंस बेच लेबै, गाय बेच लेबै। अबे चल ओकरो हमरा बेटा तऽ मुँह करै चल छै, ना, अंगना में हम काम नहि भेटै छौ। अंगना में जल्दी जल्दी काम से कर। देखियो, उ बकलहा कोना भागले, मारलिए मुन पर। हम ताकना आबै छियै ओकरा।